अंधराठाढ़ीके रोड देखियौ केना बनबै गेलैए। दूटा गाड़ी एक बेरमे क्रॉस नहि भऽ सकैए, दिक्कत हेतै। पता नहि रोड सरकारेके रोड एतबे छै कि जानि बुझिके छोड़ि देलकैए। ओहि भाग जेतै तऽ देख लियौ, धसा जेतै गाड़ी ओहिमे। दूटा गाड़ी एक भागसँ जाइए नहि सकैए। आओर दिक्कते छै, ट्रैफिक जाम लगतै एतऽ। आब की भेलै, रोड एतऽ तक छै तऽ आब जतऽसँ रोड खतम भेलै, ततऽसँ लोक कैप्चर करऽ लगतै। तहन मुद्दा उठतै जे भाय, दोकान सब जे छै अतिक्रमण कऽ लेलकै। एतऽ तऽ रोडे बनबैवला मौका दऽ रहल छै लोक सबके जे अतिक्रमण करू। रोड एते कंजस्टेड बना देलकैए, दूटा गाड़ी नहि क्रॉस भऽ सकैए एतऽसँ। पता नहि की हाल हेतै आब गाँव सबके। डेवलपमेंट नाम पर जे छै ने, आधा अधूरा काज कऽ कऽ आओर मुसीबतमे दऽ रहल छै लोक सब। गलत बात छै।